से हो बेटी के रघोने ने जाय आर मिली लियौ झूली लियौ मैया हे मदोदर मैया हे मदोदर सीता बेटी चलल ससुर आरे मिली लियौ झूली लियौ संगा के सहेलिया संगा के सहेलिया सीता बेटी चलल ससुराल। हाँ माय के नीकसँ जैथिन। हमर बेटीके सुति उठै छै आ केने बासी तबासी खायके आदत छै, तऽ कनि टाइम पर खाना आर देथिन। सूर्यके पहिले भीतरे खाना खिला देथिन। ठीक है। आ कनि कहलियनि जे तऽ चुम्बऽ लगतै तऽ हमरा बेटीके जोरसँ नहि कहबनि चुम्बै लए, चंगेरासँ दाबै लए, किया तऽ घेँट जे छै ने से बहुत कोमल छै। ठीक है माय, ओहि सबके टेंशन नहीं लिया, हम बढ़िया से एकर ख्याल रखबै। जाथिन जुगता कऽ। कहलियनि कि हमर बेटी रहै तऽ कते रूनो झुनू अङ्गनामे लागै छल, आब हमरा केहन अङ्गना सुन सुन लगतै। ताहि दुआरे कहलियनि जे हमरा अङ्गना आबैत रहथिन कनिया। अच्छा ठीक छै। बुझलियै? कहलियनि कि अपना बेटीके बिदारी कऽ के नहि आनलखिन। नहि आनलियै, नहि आबऽ देलखिन पाहुन, ताहि दुआरे नहि गेलियै। केना बेटी बिना छथिन? 6 महीना भऽ गेलै। हमरा तऽ लगै छै जे 6 दिन बीततै, कोना बीततै से नहि जाय। देखियौ, करेजा बन्हा जाइ छै लोकके। दुनिया के इएह रीत छै, बेटी के सब दिन के आगे में रखै छै। चौठारी भऽ जेतै। हाँ। आ बस हम पराते भने जे छै से हम भेजै छियै ककरो लैबे गऽ। अच्छा ठीक हेतै। ठीक छै, केना हमरा अङ्गना आबैत रहथिन तऽ चलथिन एखन। अच्छा ठीक छै, जाउ ने, आबिते रहबै। ठीक छै, जाउ। ठीक छै, जाउ। कहलिए एनी ओनी केकरा देखै छियै? कोई आबै वाला है की? तऽ अच्छा गाँव घर देखै छियै। चलू गाँव घर देखै छियै जे आब फेर गाँवमे एबै ने दोबारा लौट के, जे फेर तऽ एबे करबै ने। अरे बिदागरी करा के लऽ जाइ छी, फेर कुछ दिन के बाद भार जे लऽ के आयत पुछारी भार, तऽ फेर अहाँ वापस एबे करबै दुनू गोटा साथमे की। से तऽ छैहे। अच्छा ठीक छै, चलू जल्दी, लेट भऽ रहल। वफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया, कितना पागल है मेरा दिल, इसे क्यों तोड़ दिया। सनित्री, सनित्री, ढोरबा, सनित्री, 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 सनित्री। ढोरबा, हमर माय बाप जबरदस्ती हमरा शादी कऽ देलको। हम तोरे से प्यार करै छलियो, वो भी सच्चा दिल से। हम अभी भी तोरा नहीं भूललियो हँ, हम तोरे चाहै छी और हम नहीं चाहै छी कि तोरा जीते जी कोई दोसर मर्द हमरा शरीर के टच करे। तैं दुआरे हम जहर खा कऽ मरि गेलियो और ई जहर तोरा लए भेज देलियो, तूहू खा कऽ मरि जइहें, कियाकि तोहर जुदाई हमरा से बर्दाश्त नहीं हेतो, अब बर्दाश्त नहीं हेतो। तू सही कहै छा, सही कहै छा। हमरा जीता जिंदगी कोई तोरा बदन के हाथ लगाबो ई हमरा नीक नहीं लागत। ताहि दुआरे ई जे जहर तू देला हन, ई जहर खा के हम मरि जेबै कब, ताकि इतिहास में फेर एक प्रेमिका प्रेम प्रेमी के नाम लिखा जेतै। हाँ सैती, हम तोरा खातिर जान देल तैयार छौ का। आबि गेलियै अपन घर। घरमे कोइ यऽ नहि? कोइ नहि छै, एकटा हम आओर एकटा अहाँ। दू आदमी से तीन आदमी हेबै, तीन आदमी से चारि आदमी हेतै, तब ने परिवार बढ़तै, संसार बढ़तै। सही बात नहि। हमरा कहैके मतलब जे घरमे भौजी, भाभी, दीदी, केओ नहि मम्मी छै। कोइ नहि छथिन? बस हम अकेले छियै। ठीक छै, अहाँ टेंशन नहि ली। आब हम आबि गेलियै ने, आब ओहिसँ भी घर आङ्गन एकदम से। टेंशन किया लेबै? जकरा एते सुन्दर कनिया भेटतै ओ टेंशन लेतै? आब सब कुछ घर परिवार तऽ अहाँ सम्हारि लेबै। सच अभी हमर घर भेलै ने, तऽ आब एहि घरके केना स्वर्ग बनेबै, ओ हमरा हाथमे छै। सही बात। चल, आइ अपना सबके सुहागरात छै ने? सही बात। तऽ नीक जकाँ से हँसी खुशी से सुहागरात मनाबै छी। आउ, आउ। नींद आबैया? एगो बात कहूँ? की? अहाँ सने कुल्हा पाबि कऽ ने हम धन्य भऽ गेली। पता है, अहाँ लाखोमे एक छी। हम कभी सोचने नहि रहियै जे अहाँ सनक सुन्दर स्मार्ट हमरा दुल्हा मिलतै, लेकिन हम अपना माय बापके हम दिलसँ शुक्रिया अदा करै छी जे आइ हमरोसँ सुन्दर हमरा घरवला खोजि कऽ दऽ देलक। अहाँ खुश छी ने? हम बहुत खुश छी। सचमे? सचमे, जते अहाँ सोचि नहि सकै छी, हम ओते खुश छी अहाँके पाकऽ। अच्छा। अहाँसँ हम बहुत प्यार करै छी, पता है? अच्छा। जब हम पहिला नजरमे अहाँके देखलहुँ ने, हम दुनिया जहान भूलि गेलियै। अच्छा। हँ। अहाँ केकरो और से प्यार नहि ने करै छलियै? हँ। हाँ। हर जीते हुए कल छोड़ दिए। अरे तोरी बहिन, आइ काल्हिके छौड़ी सब कते बेवफा होइ छै, कते बेवफा होइ छै। आइ बुझियौ, हमरा की कहलक जे अहाँके जीता जिंदगी दोसर आदमी जे हमर बदन छूतै तऽ अहाँके नीक नहि लागत। ताहि दुआरे हम तऽ जहर खाइए लेली आ अहूँ खातिर जहर हम भेज देलहुँ हँ। ई जहर खा कऽ अहाँ मरि जाउ। आ से देखियौ, हमहूँ जहर खा कऽ मरि गेली आ ई धोथिया मौगी जे है दोसरा संगे मजा मारि रहल है, ऐश कऽ रहल है, मौज मारि रहल है। बताबू ने, कहलियै ने अहाँ केकरो से प्यार करै छलियै कि नहि? कहलियै? हाँ। बतेलियै ने अहाँ, अहूँ केकरो से प्यार करै छलियै, कोनो लड़का से? प्यार ना, हम ओहि सब चक्करमे नहि रहै छी, हम ओहन नहि छी। अच्छा। हाँ, हम परम टेकने रहियै, जे केओ हमर हाथ थामतै वएह हमर पति और वएह हमर प्यार, सब कुछ वएह रहतै। अच्छा, यानी पहिला प्यार हम ही छी? हाँ। फर्स्ट टाइम यानी हमरे से मिलबै? सही बात। अरे तोरी बहिन, ई देखा, आँय, आ हमरा संगे जे एते बात केलकै प्यार मोहब्बत के, से बात खत्म भऽ गेलै। आँय, ई देखा है, एहिके मतलब ई प्यार मोहब्बत सब झूठ के अथी है, झूठ के बात है। आइ हमरा पता लग रहा है। देखियौ, गोछिया हमरा जहर दऽ कऽ खिबा कऽ मरबा देलक आ एतऽ कहै छै हम प्यारे नहि केलियै, प्यारे नहि केलियै। चलू, बढ़िआँ है जे ककरो अहाँ से, ककरो से अहाँ प्यार नहि केली। हमहूँ आइ तक ककरो से प्यार नहि केली। सचमे? सिर्फ अहाँके पहिला नजरमे देखलहुँ, अहाँके चाहि गेली। अच्छा। हाँ। ताहि दुआरे घरवाली बना के लऽ एलियै। हाँ। देखियौ, हम नहि चाहै छी कि अहाँके अलावा हम केकरो चाहिए आ चाहे हमरा अलावा अहाँ चाहू। चाहू, चाहू के नहि चाही। हाँ, अहाँ हमरा दिलमे रहू, हम अहाँके दिलमे रहू। एहि बीचमे तेसर केओ नहि अयबाके चाही। आब जे कोइ बीचमे तेसर आबि गेल तऽ समझियौ मरि गेल। अच्छा। हाँ। हाँ गे घोसिया, तू तऽ हमरा जहर खिया कऽ मारि देला आ खूब मजा मारि ले, खूब मजा मारि ले अपना यरबा के संगे। आय दोस्त, अहाँ सब की सब मौतुक मुँह तकै छी? देखलियै प्यार मोहब्बत के चक्कर में की भऽ रहलै हँ? आय झोचिया हमरा जहर खिया कऽ मरबा देलक आ अपने सैं संगे मजा मारि रहलै हँ, सैं संगे मजा मारि रहलै हँ। जे खुद नसीब आशिक हम छी जे आत्मा बढ़ि कऽ आइ अपन डार्लिंगके सोहाग रात देख रहल छी। कुछ आइ दुनू गोटाके जिंदगीके पहिला शुरुआत छै, ताहिके खुशीमे खूब बम फटाका सब छूटि रहल छै। बम फटाका के छोड़ि रहल छै? पता नहि छै, बगलमे कोइ छोड़ि रहल छै अपना दुनू गोटाके खुशी से। हाँ सरबा, हम भाम फटाका फाड़ि ले, एक तऽ हमर दिल फाटि रहल है, एकर कोनो परवाह, एकर कोनो परवाह नहि, आ तू अपना बियाह के खुशी में बम फटाका फोड़ि रहल है, बम फटाका। आय छोड़बो नहि, छोड़बो नहि। चलू आब दुनू गोटा जिंदगी के शुरुआत करै छी। सही ने? सही में आउ ने। कहाँ से करबै शुरुआत? चुम्मा से पहिले शुरू करै छी। अच्छा। हाँ आउ ने। आइ बाप रे बाप रे बाप रे बाप रे। जा की भेलियै? यो यो कोइ मारलक जेना कि। मारलक? हाँ। के मारलक अहाँके? पता नहीं, जे कि हम मुड़िया ना कलिया कलिया कि हमें कोई पीछे से मार बैठल। के मार बैठल? घर में तो कोई नहीं छै। कहाँ कोई छै? बाप रे बाप रे बाप रे। जाइए की भेलै अहाँके? नहीं ये मारे या कोई या। झूठो के अहाँ कोने लागै छी? हमरा दू बेर मारलक, दू बेर पीट गेलै माथा में। जा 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 जा। हाय हमरो कोई जना लागे कि मारलक। मारलक ना? हाँ कोई फटाक से पीछे से मारलक। सुनू ना, कुछो जरूर छै घर में, हमरा डर होइया। हमरो लागि रहल है, लेकिन एते दिन अकेले रहै छलै तऽ नहि सुनलियै जे कोई धैले चमेटा मारलक पीछे से। ना हमरा मारलक। कोई धैले चमेटा मारलक। कुछो जरूर छै यौ। ये हमरा बुझाय अहाँके पीछे पीछे कोई भूत पड़े तऽ नहि चलि गेलै घर में। लेकिन हमरा से अइतै के? आय पता नहि। आ, बाप रे बाप रे बाप रे बाप रे। जा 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 जा, ये की भेल ये? नहीं यौ। ये की भेल? अयो हमरा मारलक यौ। अहूँ के मारलक? अयो। ये हमरो मारै छै, अहूँ के मारै छै। एहिके मतलब आब दुनू गोटा के दुश्मन है कोई, दुनू गोटा के दुश्मन है। चल भागो चलो घर में भागो भागो, ऐसे पहले तो कोनो अनहोनी भऽ जाए दुनू गोटा के साथे। चल घर में जरूर कोनो शैतान आत्मा घुसल छै, कोनो भूत पड़ै छै। हमरा डर होइए, हमरा डर होइए। घर से निकल के चलू बाहर, हम नहीं रह। चल मार दे बाप के। चलू बाहर निकलू, बाहर निकलू। हम नहीं हो। बाप रे बाप रे बा, झाले चमेटा मारलक, माथा जेना बुझा दुखाय, माथा जेना बुझा फाड़ने जाइ है ये। फाड़ने जाइए ना, हमरो ने चमेटा मारलक। एना करै छी, अहाँके माय के फोन करै छी, अहाँके माय के फोन करै छी। हमरा घर में तऽ कोई नहि। हेलो। हाँ मेहमान केना छियै? आ my गोर लगै छी। हाँ नीके रहू नीके रहू। केना छै हमर बेटी, केना छै? की केना रहब, दुनू गोटा परेशान छी, जेना होतै तेना हमरा घर पर आउ। जा जा जा। हाँ की की बाजै छथिन? मैं हाँ गे दाइ, की भेलै गे, कल परेशानी मैं छथिन? सुन ना, की भले नहीं भले से बाद में पूछिए, तू जेहना छी तहिना तू आय तो हमरा लगे। के खोल के बता नहीं की भेलो जे के? नहीं नहीं नहीं, मैं आ काकियो के लेने आई है मैं। गे काकी तो जे छै से उ तो धानिन छथिन, कथी लए ओकरा लऽ के ले जे गे? नहीं ओकरो तू लऽ जरूरी के छै या, ने। तू लऽ के या, काकियो के लऽ के या, तू हो या, मैं गोर लागै छै जल्दी या। अच्छा, ठीक हमर छै। जान खतरा में छौ, मैं जल्दी या तू। राख। राखू। कहलक आबै छी। हाँ आबे दियौ। बाप रे बाप, घर के नहि होतै तऽ बन्हा देबै, बन्हा देबै। अंदर में नहि जायब, नहि तऽ अंदर में मारत तऽ माथा जेना बुझा दुखाय, माथा जेना बुझा फाड़ने जाइ है, एखन माथा दाबू ना। अहाँके कहलहुँ तऽ अहाँके नहि ने विश्वास भेल, हमरा कते जोर से मारलक। लेकिन एते दिन तक कहियो नहि होइ छल, हमरा बुझाय अहाँ से बियाह केली तब जाके ई आत्मा एहन काज करे लगलै, एते एते दिन कहियो नहि करै छल। जा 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 जा, जा। की भेलियै? फेर मारलक यौ। केनी से मारलक ये? के पीछे मारलक? से मारलक, लेकिन कहाँ कोई छै, कोई छै कहाँ? नहि अहाँके छै। कहै छी तऽ हमर बात के विश्वास नहि करै छियै, जब अपना चोट लागैया तब समझ में आके आबैया। सही बात कहै छी। अहूँके मायके फोन करी तऽ अखन तक नहि एलै हन, पता नहि कहाँ रहि गेल, नहि रहै से। की भेलियै? हैं? यो फेर मारलक यौ। फेरो मारलक, फेरो मारलक। रुकू, लोहा लिए, लोहा लिए। भूत प्रेत होता तऽ नहि एतै लोहा से। टेका लिए, टेका लिए, लोहा धेने रहू। भूत प्रेत लोहा में नहि आबै छै, हम खांसी लै छी। सही बात। या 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 या, के छा भूत छा परे छा? या या, लोहा रखने छै या, आब देह में सक हमरा। हमरा बेटी के से नहि जाय, आब आबि गेलियै। बाप रे, मेहमान में फोन कर के मेहमान की भेलो गे बाबू गे? मेहमान की कहै छी हंसी खुशी सब बिदागरी परेशान केलहुँ। भेल छी दुनू प्राणी। पता नहि, हमरा घर में एते दिन तक पहिले कहियो नहि कुछो भेल। आ हिनकर बेटी के बियाह कऽ के लेलियै, जेना बुझाय घर में कोनो भूत प्रेत के साया भऽ गेलै कि कोई एकरा पीछे लागल चलि एलै। हाय, ई की कहै छी? आइ तऽ अहाँके चौठारी के दिन छलै आ कहलियै कि जे भऽ गेलै, काल्हि खुना जे भेजतियै रहए ककरो बिदागरी के सबटा जे छै से भेज जखनी जे पूरी पकबै छलै तोरे ला रातिमे भार अइतो रहए तऽ जखनी सुहाग रात मनबै लए हम दुनू प्राणी गेलियै ने, तखनी पीछे से मारलक हमरा। हमरो मारलक। करो मारे लगले। पीछे से कन देखियौ ने बटोर के, अहूँ पर तऽ देवी देवता आबै है, गोसाई पूजै छियै, तऽ कन देखियौ तऽ बटोर के की छै नहि छै। कन हमरा घर में कन देखियौ। एगो आम के पल्लो जे हेतै रहए व्यवस्था। देखियौ कन सगुन धरा के धै गेलै। ई वाला बात छै। आँय? बाप रे, ई तऽ जे छै से बहुत एना तऽ कहियो नहि होइ छलै। आँय? ई हमरा जे छै बाल बच्चा के हुआ देलक कि अथी छै। रुक, शांत रहि जा। छै कलकत्ते वाली, तेरा बचन नहीं जाए खाली जाए। हाय, के छै, के छै? जल्दी प्रकट हो, नहीं तो तोरा जैसे से छोड़े वाला नहीं छौ। देखियौ। उठ। तोरा तो जे छै से बहुत बड़ा जे छै से काल छौ देह पर। आब तो जे छै से छोड़े वाला नहीं छौ। या एने सामने में। कोन काल छै, कोन भूत पड़े छै, कोन सूरज, केकरा हम की बिगाड़लियै हन? देखी, अखन जे छै से तुरंत ओकरा सामने में हम प्रकट करै छी। करू। आ आ आ, या या, आ आ आ। अच्छा, की छलै अपना घर में? देखी। ई के तोरा छै? घर में देखी, ई केहन जे छै एकरा से तऽ हम छाया चिन्हबो छै। नहि करै छियै। तू एकरा पकड़ही के तऽ छै? तोरा पाजा हम तोरा मिलैत। की बिगाड़ै छै जे तू हमरा घर में आयल छै? आँय? कथी हम तो रखने छियौ? के छौ हमरा घर में? बाज ना। तू ने बिगाड़ले हम, तोहर घर वाली बिगाड़लक हन हमरा। हमर घर वाली? हाँ। हमर घर वाली तोरा के लगतौ? हमर गर्लफ्रेंड लगतौ। गर्लफ्रेंड? गर्लफ्रेंड लगतौ। लेकिन उ तऽ कहलकै आइ तक हम ककरो से प्यारे मोहब्बत नहि केने छी। झूठ बजलौ हन, झूठ बजलौ हन। धोछिया हमरा से प्यार कऽ कऽ, हमरा से प्यार कऽ कऽ तोरा से बियाह कऽ लेलकौ। जखनी तू विदा होकर जाइत रही है, जखनी तू विदा होकर जाइत रहे, तऽ हम जे पिठिया रेबा तोरा खंघारने रहियौ, लेकिन हमरा देखते मातर तोहर घरवाली एकटा चिट्ठी आ जहर के शीशी फेकलकौ, जे चिट्ठी में लिखल रहे, ढोरबा, तोरा जीता जिंदगी हम केकरो संग जा रहल छी। अब ओ हमरा आइ सोहाग रात मनेतै, ताहि दुआरे ओहि शरम से हम तऽ जहर खा कऽ मरि गेलियौ हँ। आ ई जे जहर के डिब्बा दऽ रहलियौ हँ, ओ जहर के डिब्बा तू पी कऽ मरि जाइए। आ तखने ओ जहर खा कऽ हमहूँ मरि गेली और अखन आत्मा बनि कऽ भटकि रहल छी। लेकिन उ तऽ नहि मरलै, उ तऽ जिन्दे छै ने। ओ धोखा देलकौ, ओ धोखा देलकौ हमरा। तऽ आइ काल्हि के समय में कोनो लड़की पर केना विश्वास कऽ लेलही, केना भरोसा कऽ लेलही? आँय, ई प्यार मोहब्बत कुछो नहि छै। आइ काल्हि के लड़की सब ओनाहिते धोखेबाज होइ छै। झूठे के कहतौ कि साथ जीबै साथ मरबै, आ दोसर कोनो लड़का भेटतौ तऽ ओकरा संगे भागि जाइ छै। उएह बात, उएह बात भेल हमरा संगे। ताहि दुआरे दोस्त महिम सबके कहऽ ला चाहै छी कि प्यार मोहब्बत नहि करबाक चाही। देखलियै कते बड़का धोखा मिललै। दोषी हमरा जहर खिया कऽ मरबा देलक और अपने सैं संगे खुशहाल जिंदगी बिताबे लग। एते बड़का पाप केलही तू, एते बड़का पाप केलही, एते बड़का, एते बड़का पाप केलही तू, एते बड़का पाप केलही। आँय, इहे से कहे तिरिया चरित्र दैबो न जाने। एना में हर लड़की पर से विश्वास उठ जेतै कि ने, भरोसा उठ जेतै कि ने? सुनू, अहाँ आई बेचारा के कल के जहर खा के मर जाला, हमहूँ जहर खा लेन छी। आँय, कते बड़का झूठ बोललकै, बेचारा मरि गेलै। आइ सच्चा प्यार करै छलै तब ने जान दऽ अहाँ देलकै। जे छै से आब नहि मारियौ आ नहि पिटियौ एकरा। जे छै से हम बस एहि आम के पल्लू मे कऽ कैद कऽ कऽ आ एहन जगह नहि जाइ छियै हम, गाड़ि देबै जे फेर कहियो नहि जे छै से उखड़तै आ नहि हमरा बेटी जमाए के कहियो परेशान। नहि, हम तोरा बेटी के विनाश कऽ देबो। अच्छा। ई घर नीक जकाँ नहीं बसे देबो। तोरा पता छौ जे ई ललमुनिया जी से महाधामिन छै। अभी माफी मांग ना, माफी मांग ना। तोरा जे छै से बकसतो त इधर या, तू अच्छा से जे छै से एकरा से माफी मांगि ले, आ माफी में जे छै से अगर नहीं सुधरले तऽ हम एहि आम के पल्लो में एकरा कैद बना कऽ लऽ कऽ चलि जेबै। जल्दी माफी मांग। कल मुही को कते बड़ा धोखा केली, प्यार नीचा गिर। हमरा माफ कर दिया, हम सोचली कि हमरा तऽ बियाह भऽ गेल और अहाँ हमरा बगैर नहीं रहि पाबै छलियै, ताहि दुआरे हम ई नाटक केलहुँ ताकि अहाँ मरि जेबै तऽ सुखी सम्पन्न हमर घर परिवार बसि जेतै। नहीं तऽ अगर अहाँ जिंदा रहबै तऽ हमरा परेशान करबै और अहाँके बारेमे कोनो पता चलतै हमरा पतिके तऽ हमर घर उजड़ि जेतै, ताहि दुआरे हम ई नाटक केलहुँ। हमरा माफ कर दिअ। माफ कर दिअ प्रेत आत्मा, पापी माफ वाला काम कर। केलियै। अगर केनियो अहाँके दिलमे अभी भी अगर हमरा लए जगह यऽ तऽ हमरा बकस दिअ, हमरा माफ कऽ दिअ। ठीक छै, हमर तऽ जिंदगी उदय उजड़े गेल, लेकिन तोहर बसल जिंदगी हम उजाड़ै ला नहीं चाहै छियौ। ताहि दुआरे तू जो अपन पति के संग जिंदगी के शुरुआत कर, खुशहाल से जिंदगी बिता। हम तऽ मरे गेल छी केनाहितो अपन जिंदगी हम गुजारि लेब, लेकिन 2.5 दिन के बाद दोसर के संगे धोखा नहीं करिहे, नहीं। अपन पति के संगे धोखा नहीं करिहे। नहीं नहीं, पतिये के प्यार पावे के खातिर तो हम अहाँ के धोखा देलहुँ, अब पति के हम केना धोखा दऽ सकै छी? कदापि हम ये गलती नहीं दोहरा सकै छी, हमरा माफ कऽ दिअ। ठीक है, तऽ हम चलै छियै। सुन, चलै लेकिन छियै। करार कऽ कऽ गिरगिटी नहि तऽ प्रेत आत्मा जे रंग बदलि लै छै, जेकि अखन तोरा सामने में देखी कथी छै रखल, एहिमे के अगर तोरा कैद कर लेबो और कील ठोकि देबो तऽ सदा सदा के लेल जे छै से तू यहाँ से आजाद नहि भऽ सकै छी। ताहि दुआरे जे छै से करार कर। हमरा कील नहीं ठोकू, अहाँ अपना अंदर में हमरा राखि सकै छी। जे मुसीबत में जे कष्ट में हमरा बजायब, हम प्रकट हो और अहाँ के काम हम कऽ देब। ठीक छै, तऽ तू या। जा। एहि प्रेत आत्मा के तऽ आब अहाँ से कैद कर लेलियै। कतऽ चलि गेलियै आत्मा? जय माँ काली कलकत्ते वाली, तेरा बचन ने जय खाली। अहाँके जय लए जे छै से हम बोलेलहुँ, आब हमर काम सफल भऽ गेलै। भावर समझ लिअ अपन। माय। हाँ मेहमान। तऽ बुझियौ सही समय पर चलि गेलै तब हमर सबके जान बचि गेलै, नहीं तऽ है तऽ बुझियौ हमसब मरिए जेतै। लेकिन सबटा ई चरित्रहीन के कारण भेलै, कुलटा के कारण भेलै। जब अहाँके बेटी दोसर से प्यार कर मोहब्बत करै छै तऽ ओकरा से किया नहि बियाह करा देलियै? हैं, आ कते बड़का छल केलकै ओ लड़का के साथे, कते बड़का धोखा तऽ की केलकै। करतियै रे, की करतियै? लड़की तऽ एक बंदी बनि कऽ, कठपुतरी बनि कऽ, मदारी के जे जहिना हाथ के खेलौना नहि बढ़ै छै तहिना माय बाप के हाथ में मेहमान- खेलौना एक बेटी भऽ जाइ हमर छै। बेटी के नहि गलती छै, सबसे बड़ा हम माँ छलियै, हमर गलती छै और हमर कमी छै। यानी कि एक माँ जानते हुए बेटी के जे छै से शादी केलकै, ई हमरा पर बहुत अथी भेलै जे हम शादी करबै ओकरे से। हम कहलियै मान मर्यादा जे छै से सबटा देखैत हुए तब एकरा हम शादी करेलियै। तऽ जहिना हम जबरदस्ती अहाँसँ शादी करेलहुँ तेनाही हम जे छै से ओ समस्याके समाधान हम बेटीके ऊपरसँ छाया हटा लेलियै। आब सदा सदा के लेल अहाँ दुनू गोटा आइ ओकरा खुशियाल हम रहू। नहि मारतियै रहए, लेकिन बहुत बड़ा ओ हमरा गलती कभी केलियै। घर नहि बसऽ दिते रहए। ओ हमरा प्यार में पागल छलै, पागल, और पागल के तरह एतऽ तक पहुँच जेते रहए। आ जब अहाँके ई हकीकत अगर पता चलतै तऽ जब पत्नी के बारे में अगर कोई भी मर्द के पता चले छै कोनो भी बात, तो मर्द कभी अपना पत्नी के नहीं अपनाबै छै। तहिना अहाँ नहीं हमरा जीवन भरि अपनैतियै रहए तऽ की करतियै हम? नहीं माय बाप ओकरा स्वीकार करते आ ना अहाँ हमरा स्वीकार करतियै। हम तऽ ने घर के रहितियै ने घाट के रहितियै। हमेशा लड़की गलत नहीं होइ छै, कभी कभी ओ मजबूर भऽ जाइ छै और मजबूर भऽ कऽ एगो रास्ता चुनि लै छै। लेकिन अखन तऽ अहाँ गलती केलियै ने, सारा सारी गलती केलियै, केकरो अहाँ जान लऽ लेलियै, जेकि अहाँके कोई अधिकार नहि छै। हाँ, ई गलती हम केलियै। ऐसा अच्छा अगर ओकरा हम मारि पीट के अपन पीछा छोड़ा लेतियै ओ ठीक छलै, लेकिन ओकरा जान के साथ हम खिलवाड़ केलियै, हमारी गलती छै, बहुत बड़ा पाप सही में केलियै। लेकिन सारी बात आब घटो के पीछा नहीं देखे के छै और आगे जे छै से केना घर हमर बसते और केना हमर जे भविष्य उज्जवल होते ओहि के देखे के छै। तऽ आब अहाँ सब खुशी हमरा छियै? माफ कर दिअ अहाँ एहि सब गलती के लेल। अरे हमरा से की माफी मांगे छी? मांगे के है तऽ दर्शक बंधु से माफी मांगू ताकि ओ अहाँ सबके माफ करत कि नहीं करत। सही कहली, दर्शक बंधु सब हमरा माफ कर दिअ। देखियौ ओना तऽ हर जगह औरत बदनाम होइ छै, लेकिन जे तरीका हम अपनेलियै ओ तरीका गलत छलै, कियाकि केकरो जिन्दगीके साथ खेलवाड़ केलियै। ताहि दुआरे जते भी हमर माता बहिन छी सबसँ निवेदन करै छी कि प्यार केनाइ कोइ गलत बात नहि छै। अगर माय बाप अहाँके मर्जीके खिलाफ यऽ, अहाँके पसन्दसँ शादी अगर नहि करैए तऽ कहीं दोसर जगह शादी करैए तऽ कहि कऽ सुनि कऽ ओहि लड़कासँ पीछा छोड़ा लेब, बल्कि हमरा नहि तऽ गलत कदम नहि उठायब। जेना हम ककरो जान लऽ लेलियै, ककरो जानसँ खेलवाड़ कऽ देलियै, तेना अहाँ सब नहि करबै। नहि तऽ जे स्थिति हमरा भेल, जे घटना हमरा साथे घटल, ओ अहाँ सबके साथे घटि सकैए, अहूँ सबके साथे भऽ सकैए।